भाई जोर जोरी के और जइहे सुगनमा एक दिन पिजरवा के तोरी के उड़ जइहे सुगनमा एक दिन पिजरवा के तोरी के। रे बौआ, इधर या। की भेला? उधर कतऽ जाइ छै? चौक पर। खोप पर की भेलै से? खोप गिर पड़ल रे परवा वाला। बता छा तू। खैर, उ सब बात छोड़, उ सब बात छोड़। कहलियौ कि मंगला के देखले हन? मंगला घर पे गेला। बौआ, हे हे, नहीं सुनलियै, फेर से कह, फेर से कह, की कहली? मंगला के कहाँ देख? मंगला घर पे गेला। एक्शन। कहलियौ कहाँ जाइ छै? चौक पर। खोप पर? जा, खोप गिर पड़लौ रे परवा वाला। दूर पागल कहाँ के। बुझियौ। अच्छा, उ सब बात छोड़, उ सब बात छोड़। कहलियौ कि मंगला के देखले हन, मंगला के? मंगला घर गेला। मंगला मरि गेलै? अरे बाप, देखियौ, देखियौ, केहन जुग जमाना आबि गेलै। आदमी के कोनो जे है ठो ठेकाना नहि है कि कखनी मरतै आ कखनी जीतै। बुझियौ, ऐ ओते सुन्दर बेचारा गोर भूरा मटेल सोटेल बेचारा मंगला केना मरि गेलै? दुनू आदमी जे काल्हिखिना चौक पर बैठ कऽ एके जगह चाय पीली, ब्रिंच पर बैठ कऽ, ऐ आ से देखियौ, बेचारा टन दही चलि गेलै। बुझियौ, इंसान के बुझियौ जे कोनो जे है मरे खपे के समय कखनी एतै, कखनी जे, कोनो बाते नहि बुझै। ए बड़ नीक बेचारा रहै मंगला। हमरा 250 रुपैयो रखने रहै। आब जिंदा रहतियै तब ने मांगतै, मांगतियै। आब मरि गेलै तऽ केकरासँ मांगबै? खैर छोड़ू, आ बेचारा चलि गेलै दुनिया से, तऽ आब मांगि कऽ की करबै? बात जाइ छियै, ओहि बेचाराके घरवालीके बोल भरोस दऽ कऽ दऽ अबै छियै। की करबै, बेचारी हुचक हुचक कऽ कनैत होत। अब गाँव घरके लोक छियै तऽ हमसब नहि बोल भरोस देबै तऽ देतै के, देतै के? बुझियौ, आइ केहन युग जमाना आबि गेलै जे इंसान कखनी मरतै आ कखनी जिंदा रहतै, कोनो ठेकाना नहि। आँय, बेचारा केना टन दही चलि गेलै मंगला, केना टन दही चलि गेलै। आँय, काल्हि खून जे दुनू आदमी चौक पर चाचा भतीजा बैठली हन, चाय पीली हन, आँय, आ यही हमरा मंगरुआ कहलकै जे मंगला मरि गेलै। बुझियौ। आँय, कनिया, नहि कानू, खीजू, नहि कानू। अहाँके भावना बुझै छी। रे, जेकर घरवाला जे मरि जेतै तऽ बेचारीके तकलीफ होबे करतै आ ओ बेचारी कुहरि कुहरि कऽ कनबे करतै। ई नहि की कहै कानू। छथिन? नहि बुझै छी। देखू, अहाँ ज्यादा बात नहि बाजू। हम बुझै छी अहाँके भावना की कहैया से। ई की कहै छथिन, हमर घरवाला मरि गेलै? जेकर पति नहि रहै दुनिया में, ओकर दुनिया अन्हार भइए जाइ है। अब राति दिन ला ओ बेचारी सोचतै जे केना कऽ हमर दिन कटत, केना कऽ राति कटत, की खायब, की पियब, की पेरब, के ओढ़ब। बुझलहुँ कि नहि? आब की करबै, जाए दिनके बेचाराके जिंदगी लिखल छलै तै दिन तऽ राज भोगलकै। आब समय ओकर ओवर भऽ गेलै, ताहि दुआरे टन दही चलि गेल। आब कोने खीजे से जे है काज नहि चलत। एहि सबके बात खत्म करू आब हुनकर, आब जे मोह माया खत्म करू। कनिया, हमर जो सलाह मानब तऽ एकटा बात कहै छी। ई रे, हमरा बाजै की ब्लॉक छथिन? में जे है बहुते आदमी से जान पहचान है। अहाँके विधवा पेंशन में नाम लिखा देब, बुझली? मकान से दिला देब, कोनो तरह के दिक्कत नहीं होत, बुझली कि नहीं? पागल तागल भऽ गेल की भऽ अरे। गेल किया? ओनाही तो हमरा बुढ़िया नहीं है का, बुढ़िया के मरला जे है क्या साल नहीं भऽ गेलै, तहिया से हम बेठुल्ला भऽ कऽ बौआ रहली हन, छिछिया रहली हन, लेकिन फाटल पुरान कतौ नहीं भेटै है। आब अहाँके तऽ किस्मत जे है खराब भऽ गेल, कियाकि घरवाला रहल नहीं दुनिया में। हमर किस्मत किया खराब होतै? ई सठिया गेलखिन, हमर किस्मत किया खराब होतै? तमसा हमर से किया मरतै? अरे, हम अहाँके सहारा दऽ रहल छी। अहाँ हमर घरवाली बनि जाउ आ हम अहाँके घरवाला बनि जाउ। अगर राज भोग बुझली कि नहीं? के मार मार। 2 लीटर का दूध लेबै, अहूँ पियब आ हमहूँ पियब, आ दुनू आदमी जे है भाई बुढ़ारी जे है राज भोगबै। ई पगला गेलखिन हां। सही देखू, हम बुझै छी जे अहाँके सदमा लागल है, आँय, अहाँके मनमे ई होइत होत कि हमर सैह नहि मरल, लेकिन अहाँके तऽ दुख जे है कपार पर पड़ल तऽ अहाँ तऽ बजबे करबै, भुकबे करबै। चिंता नहि करू, हम गाँव मोहल्ला के सब आदमी के कहबै जे मंगला के उठा पुठा के लऽ चल शमशान घाट आ एकरा जरा के जे क्रियाक्रम कऽ दीही। एहि लए चिंता नहि करू, हमरा सब अरे आदमी जनै। सदमा हमरा ले, सदमा तऽ हिनका लागल छै, सदमा हिनका लागल छै। हमर घर वाला किया मरतै? किया मरतै हमर घर वाला? आय देखू हे हरू मरे हमर हे दुश्मन, मरे हमर घर वाला के दुश्मन, हमर घर वाला किया मरतै? कनि अहाँ हे हरू नहि हो, हे सरमन लोर नहि नीचा गिराओ बिना मतलब के। अब की करबै, अब ओतने दिन के ओकर जिंदगी छलै तऽ अब कान खीर के कोनो फायदा नहि, बुझली कि नहि? हम हिनका जलवा कोन देबै। नहि कहाँ जलवा छी। देबै। अरे चैला नहि होतै आम के तऽ ला गोरहे से जलवा देबै, लेकिन जलवा देबै जरूर। आ हम जे कहली दुनू आदमी के बियाह वाला बात, से बात फाइनल कऽ लिअ, बुझलियै? बाढ़ लऽ कऽ हिनका झटबै हम, बाढ़ लऽ कऽ। जा देखियौ बेचारी के सदमा लागल है, तमसाइ है हमरा पर, तमसाइ है। आ ये बियाह नहि मरवा गारि के होतै तऽ मंदिर में जायब दुनू आदमी आ थर सगाइ कऽ लेब, बुझली? कहिया के दिन रखबै से हमरा खाली कहि दू। हाँ। एना नहि मनथिन। हे यै, उठू ना कनी, ई देख ना बहिरा बुढ़वा कथी कहै के, एकरा के कहाँ कहि देलकै यहाँ दिया मरि गेलै से बुढ़वा कहे मरि गेलै, देखियौ तऽ आँय। खाली हमरा बियाह कहे के जे है की भेलै? कहिया करबै से डेट खाली कहि दू। देखियौ देखियौ। हाँ। हमरा कहै बोलो हमरा से आ बियाह करू। कोन मंदिर में करबै से कहू। बियाह कथी ला करती? हाँ। अहाँ से हम तऽ जिंदे छी ने। ई बुढ़वा कहै यहाँ दिया मरि गेलै, हमरा से बियाह करू। मुर्दा जा गेलै। बुढ़वा मुर्दा। बुढ़वा कही हाय। तू हमरा बहू से बियाह कर। हे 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 हम गेलियै, हम गेलियै। हे मंगला। बहिरा बुढ़वा कहे। जीताजी, तू हमर श्राद्ध कर ला। अरे बाप रे बाप रे। हाँ? ओहिमे छलियै अहाँ सुतल, अहाँ ने कहलियै कि मुर्गा लेबै? पहिले हम बैठ कऽ प्याज करै छलियै, बुढ़वा आबि कऽ हमरा कहै कोने छै कि कही किया कनिया धीरज धरू धीरज धरू, एहने होइ है कहियौ एक तऽ। नंबर के ठरकी बुढ़वा है, ठरकी बुढ़वा एक नंबर के ई है। बात बुझली नहीं, हमरा मारि बैठले तू। कथी बात बुझे? कथी बात बुझतै? कथी बुझतै? बियाह कराएलखिन हँ, उमर देखथिन, अपन उमर देखथिन। मंगरुआ छोड़ा हमरा कहलकै कि मंगला मरि गेलै तऽ तोरा कनिया के बोल भरोस हम दिए ला आयल छलियै आ तू हमरा धाय धाय मारि बैठले। हमर घर वाला जिंदा है तऽ मरतै किया? मरो हमर दुश्मन, मरो हमर घर वाला के देख दुश्मन। रहलियै हन जे जिंदा है का। के चला कि हम मरिए जतियै, हमरा बस से तू बियाह करबा। उमर देखियौ, उमर देखियौ। तू बियाह करबा, निकल जा हमरा अंगना से। ले लक्ष्मी। चुपचाप निकलथिन, बियाह करे ला आएलखिन हँ, बियाह करे ला। निकल यहाँ से जा। आइ तक हम नहि कतौ मारि खेने रही, लेकिन मंगला से आइ हम मारि खेली हन। ओहो बुढ़ारी में, बुढ़ारी में मारि खेलियन मंगला से। बुझियौ तऽ सबके कारण है ई कान बहिर जे सुनै छै कुछो या करै छै कुछो। ऐ उ छाड़ा मंगरुआ कहल के कोनो बात हमरा बुझल है कि मंगला मरि गेलै आ से गेलियै ओकरा बहू के बोल भरोस दिए आ धाँइ धाँइ उठि कऽ मंगला हमरा मारि बैठल। ऐ मारि बैठल सब्सक्राइबर बाबू, हमरा मारि बैठल। सब है ई कान बहिर के कारण। आब की करबै, ई जब तक कान बहिर रहत तऽ एहिना लाइ जूता हम खाइत रहब का। एहिसँ बढ़िआँ होतै कि भैंसी बेच कऽ आ कानके मशीन हम खरीद लेब, तखने ठीक रहत।